गोर लागै छी। स्वागत अछि अहाँके मैथिली मस्ती चैनल पर। तऽ चलू, आइ हमसब घर पर मे जे छै से अपनेसँ गोइठाके आगि पर मे लिट्टी बनाबै छी आओर लिट्टीके स्वाद लै छी। देखियौ केना बनै छै लिट्टी, आओर अपनेसँ बनाबऽके पहिल बेर प्रयास कऽ रहल छी। तऽ देखियौ, आओर जो नीक लागे तऽ जे लिट्टीके फेवरेट छै, जिनका लिट्टी नीक लागै छै, तिनका ई वीडियो शेयर करी आओर टैग करी। आओर साथ ही जो वीडियो नीक लागे तऽ मैथिली मस्ती चैनलके लाल बटन दबा कऽ सब्सक्राइब सेहो करब, ताकि हमर मनोबल बढ़े आओर अहाँ सब लग नीक नीक वीडियो लऽ कऽ अहिना अबैत रही। आओर देख सकै छियै एतऽ आटा तैयार, आओर आटा हम गुथि लै छी। सबसँ पहिला काज होइ छै, सबसँ भारी काज, जे आटा केना गुथायत। तऽ सबसँ पहिला काज अइ जे आटा हम गुथि लै छी। आओर देखियौ आटा गुथल केना जाइ छै, तऽ सेहो हम देखाबी अहाँके। आटामे पानि मिलेलियै आओर हाथसँ धीरे धीरे एकरा मिलेबै आओर आटा जे छै से गुथा जेतै। तऽ तहिना आटा गुथै छी, तब तक वीडियो देखियौ, आओर जँ नीक लागै तऽ एकरा देखियौ। आब लगभग जे छै से आटा हमर तैयार भऽ गेल अछि, आओर आटा तैयार होइते ही हम जे छै से प्याज, लहसुन, कच्चा मिर्ची, एकरा सभके जे छै से काटि कऽ तैयार करब, आओर तकरा बाद फेर सत्तूमे मिलायल जेतै। आओर देखियौ, एतऽ हमर आटा तैयार भऽ गेल अछि, आओर बड़ा ही सुन्दर देखबै जखन गोइठाके आगि परमे एकरा बनेबै, आओर साथ ही बैगनके चटनी बनतै। आओर आइ 1 जनवरीके माहौल छै, तऽ साँझमे कहलियै किछु बनल जाय। दिनमे नॉनवेज बनल रहै, तऽ ताहि दुआरे रातिमे जे छै से लिट्टीके जोगाड़ केलहुँ हन आओर अपनेसँ बना रहल छी। वीडियोमे बनल रही। आओर देखियौ, धीरे धीरे हम प्याज सेहो काटि लै छी, आओर आगू सत्तू राखल अछि, जे अहाँके सामनेमे पड़ल अछि। बहुत ही कम क्वांटिटीमे बना रहल छी, चूँकि बहुत ही कम आदमी खेता। आओर ई देख लिअ जे एतऽ लहसुन कटा रहल अइ। आओर देख सकै छियै तऽ लहसुन जे छै से लगभग कटि कऽ तैयार भऽ चुकल अइ। देखियौ, ई लहसुन कतेक ही नीक लागि रहल अइ। लहसुन कटि कऽ तैयार भऽ गेल हन, आओर छोटा छोटा, बारीक बारीक कटल यऽ, ताकि जे छै से एकरा मिलेबै तऽ ओ हमर लिट्टी कनि नीक लागै खायमे। आओर एतऽ मिरचाइ काटि रहल छी। कनि करू सेहो चहटगर रहबाक चाही, चूँकि ठण्डाके मौसम छै, तऽ कनि पसीना अयबाक चाही, गर्मी अयबाक चाही शरीरमे। ताहि दुआरे जे छै से एतऽ मिरचाइ काटि रहल छी, जे एकरा देख लियौ अहाँ जे एकरो हम बारीक बारीक काटि रहल छी। आओर चूँकि एहि दुआरे बारीक काटि रहल छी जे जहन सभके सत्तूमे मिलेबै तऽ एकर कनि मिश्रण कनि बढ़िआँसँ भऽ जाइ, चूँकि बेसन नहि छै, सत्तू छै। आओर सत्तूमे मिलेलाके बाद जे छै से एकरा हम भरबै एकटा आटाके लोइ बनाकऽ। आब देखियौ, एहिमे निम्बू गाड़ि देलियै सभ किछु मिलेलाके बाद, आओर निम्बू गाड़लाके बाद आब एकरा मिला लै छी। एहिमे कनि करू तेल दऽ देलियै, सरिसो तेल जकरा हिन्दीमे कहल जाइ छै। अपना सब तऽ करू तेल कहै छियै। करू तेल बुझि गेल हैब। आओर जँ मैथिली अपने सबके नीक लागैत हुए तऽ कमेन्टमे जरूर बाजब जे एकरा अहाँ सबके इम्हर की कहल जाइ छै। ओना हमसब राइ कहै छियै। राइ तैयार, आओर आटा देख लिअ, तऽ आटा सेहो हमर तैयार अइ। आओर धीरे धीरे एकरा छोटा छोटा लोइ बना कऽ ओहिमे एकरा भरि लै छी, ताकि ई छोटा छोटा रूपमे एकरा बेलऽके तऽ छै नहि, चूँकि आटाके सेकऽके छै, तऽ एकरा छोटा छोटा गोले गोल रहऽ दै छियै। हल्का हाथसँ चापि देलहुँ हन, ताहि दुआरे कि ई पेड़ाके आकारमे बना लेलियै। आओर एकरा धीरे धीरे जे छै से पहिले सभटा तैयार कऽ लै छी। देखियौ, कतेक सुन्दर लागि रहल छै। आओर चूँकि अकेला भरि रहल छी, जे ई हम बना रहल छी आओर हमरा द्वारा बनायल गेल ई सभ परिवारमे खेता तऽ कनि नीक लगतै, तऽ इहो। आओर एतऽ धीरे धीरे हमर सभटा भरा कऽ तैयार भऽ गेलै। आओर आब चलू आगि परमे सेकै छी। चूँकि एक बेरमे अकेला करितियै तऽ पाँचटासँ छओटा सेकतियै, लेकिन एतऽ माँ आओर चाची सेहो छलखिन, तऽ हुनका द्वारा जे छै से एहिमे कनि मदति, हमरा सहयोग भेटल, आओर ई सहयोगके कारण हम तुरन्त एहिमे सफल भऽ गेलहुँ। आओर धीरे धीरे कऽ कऽ जे छै से सभके सेक लेलियै। आओर एकरा उपरान्त की करबै? सेकलाके बाद सभ लिट्टी जहन हमर तैयार भऽ जायत तऽ देशी घी रखने छी अपना, गाय सेहो पोसने छी दरवज्जापर, तऽ देशी घी बनै छै दरवज्जापर गायके दूधसँ। आओर घीमे एकरा करका कऽ आओर एकरा ओहिमे डुबेबै, आओर बैगनके चटनीके साथ जे छै से सर्व करबै, आओर सभ आदमी एकर मजा लेबै। तऽ अहूँसभ अगर खेने छी तऽ बताउ जे मिथिलाके ई एकटा पहचान छै दही चूड़ा। अगर कतहु भेट जायत अहाँके तऽ कहबै ने, एक रत्ती खेबे टा करब। तहिना लिट्टी चोखा, ईसभ बिहारके पहचान, मिथिलाके पहचान छै। अपनेसँ बनाबी आओर अपनेसँ खाइ तऽ एकर आनन्दे। आओर पूरा देखबाक लेल हृदयसँ धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी, जय राजा जनक।